अहाँ सब टी डब्ल्यू आर के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँ के परिवारक परवाह करै छी। अहाँ सभके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर श्रोता भाई बहिन, हमर मित्रवर, परमेश्वरक महान प्यार अहाँक जिंदगी में प्रकट हुएक तकरा लेल हम अहाँक धन्यवाद दैत छी। आजुक दिन हमरा सब न्यायोक पोथी के 14 अध्याय आ 15 अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। ई बड अद्भुत बात अछि जे परमेश्वरक आत्मा ओहि मनुखक ऊपर बड विशेषतासँ उतरैत रहैक बा उतरल छलैक। ओ छलाह सिमसोन। हमर विचारे ओ प्रभुके चुनल न्यायी छलाह और समस्त विचारमे ओ बड अद्भुत लोक छलाह। ई हमर व्यक्तिगत विचार अछि। मुदा डॉक्टर मैगी एहिठाम अपन विचार व्यक्त करैत कहैत छथिन कि सिमसोन के पिता परमेश्वर एहि दुआरे मेक पेटे में आशीष देलनि जाहिसँ इसराइली लोकक एहि बातक ज्ञान भऽ जाइक कि अखनो धरि पिता परमेश्वर इसराइलीके नहि बिसरौने छथि। अध्याय 14 के आरम्भ एहि कथासँ होइत अछि। सिमसोन तिम्नाके दिस गेलाह। ओ तिम्नामे एक फलिस्तीनी स्त्रीके देखलाह। तहन ओ जाकऽ अपन भाय बाबूके कहलनि, तिम्नामे हम एकटा फलिस्तीनी स्त्रीके देखलहुँ हेँ, आब अहाँ ओकरासँ हमर विवाह करा दिअ। एहिठाम जे सिमसोनके हमरा लोकनि देखैत छी, हुनका देखायल गेल छनि कि हुनका एकटा स्त्रीसँ प्रेम भऽ गेल छनि, एकटा कनियाँसँ, आ हुनकेसँ ओ चाहैत छथि विवाह करबाके। तहन ओ एहि बातक आबि कऽ अपन माय बाबूसँ कहैत छथि कि हमरा ओहि स्त्रीसँ विवाह करा दिअ। एकटा बात एहिठाम आओर परिलक्षित होइत अछि कि सिमसोनके जहन ओहि स्त्रीसँ प्रेम भऽ गेलनि ताहि बातक ओ छुपौलखिन नहि आ अपन माय बाबूके आबि कऽ बता देलखिन कि हमरा हुनकेसँ विवाह करा दिअ। तहन आरम्भमे हमरा सब देखैत छी कि सिमसोनक चारित्रिक विशेषता वा चारित्रिक विश्लेषण जँ अहाँ करबै तऽ पायब कि आरम्भिक चारित्रिक विशेषता हुनक नीक रहनि। मुदा कालान्तरमे हमरा लोकनि देखैत छी वा देखबै कि हुनक चारित्रिक परिलक्षतामे कमजोरी आबैत छनि आ ओ चरित्रक रूपे खसैत छथि। आब अहाँ एहिठाम सिमसोनक व्यक्तिगत जिनगीके देख रहल छी। एकर एकटा अर्थ आओर भेल कि परमेश्वर हमरा सभक व्यक्तिगत जिनगीके दिस सेहो ध्यान राखैत छथि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि कोनो तरहक काज वा कोनो तरहक कमजोरी जे हमरा सभक लगमे अछि, ओहि सभटा बातक प्रभु जानैत छथि। ओ ओहि स्त्रीके देख कऽ मंत्रमुग्ध भऽ गेलाह आओर हुनकासँ विवाह करबाक लेल खूब उत्साहित भऽ गेलखिन। तहन ओ धोक कऽ अपन माता पिताके जा कऽ बाजलखिन कि हमरा एहि स्त्रीसँ विवाह करा दिअ। ई सिमसोनक जिनगीक दर्शन रहनि। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हँ कि सिमसोनमे एकटा एक कमजोरी सेहो रहैक। हुनक माता पिता हुनकासँ कहलनि कि हमर खानदान आ जातिमे एहन कोनो स्त्री नहि अछि जे अहाँके खतना रहित फलिस्तीनीमे सँ हुनका बेटीक संगे विवाह करऽ चाहैत छी। सिमसोन अपन माय बाबूसँ कहलनि, ओकरेसँ हमर विवाह करा दिअ। एहिठाम एकटा बातक हमरा लोकनि आर देखैत छी कि पिता परमेश्वर सेहो बाजि रहल छथिन कि जँ अहाँ विवाह शादीके प्रति बहुत बेसी लालसा राखैत छी तऽ ओ बात नीक नहि थिक। जँ अहाँ परमेश्वरक व्यवस्थाक उल्लंघन करैत छी सेहो कथा नीक नहि अछि। ई भेल नकारात्मक पहलू आ जे सकारात्मक पहलू थिक ओ थिक कि पिता परमेश्वर सम्पूर्ण मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि। तहन एहि अध्यायके एकटा आओर मुख्य पदक हमरा लोकनि देखब। हुनक माय बाबू एहि बातक जानैत रहथि जे ई बात प्रभुके दिससँ भऽ रहल अछि। ओ फलिस्तीनीके विरोधमे दाव खोजि रहल छथिन। हमर भाई बहिन, हमरा सब कोना के विजयी होइब एहि विषय के ऊपर परमेश्वर के विशेष ज्ञान छनि। हमरा सब कोना के अपन जिंदगी में सफल होइब तकरा लेल प्रभु विशेष रूप में जानैत छथि। सिमसोन अपन लोकक छोड़ेबाक लेल एहि काजक करबाक इच्छा व्यक्त करैत छथिन। तैं एहि कारणे फलिस्तीनी स्त्री के संगे हुनक विवाह भेनाइ बड़ जरूरी रहनि। मुदा एना ओ सब बड़ मजबूत छलाह आ हुनका सबक हरौनाइ अतेक आसान काज नहि रहैक। तैं सिमसोन के हृदय में एहि तरहक भावना आबि गेल रहनि प्रभुके दिससँ, जाहिसँ ओ फलिस्तीनी सभक ऊपर विजयी भऽ सकथि। किन्तु हमरा सब एहि बातक आत्मिक रूपे जँ बुझैत छी तऽ बड्ड नीक अछि। सांसारिक रूपे एहि बातक हमरा लोकनिके नहि लेबाक चाही। सिमसोन एकटा सिंहक बकरीक बच्चाके जकाँ काटि देलखिन, कारणे ओ बड्ड शक्तिशाली छलाह से नहि, मुदा परमेश्वरक आत्मा हुनका ऊपर उतरि कऽ एहि महान काजक करा देलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सिमसोनके ततेक शक्ति रहनि को एकटा सिंहके बकरीक बच्चाक जकाँ फाड़ि देने रहथिन। एहि बातक आर एक बेर इसराइली सभक देखा रहल छथि परमेश्वर कि देखियौ, जाहि आ मनुखके हम अहाँके अगुवाईके लेल पठेलहुँ हेँ ओ मनुख कतेक नीक छथिन। ओ एहि कनियाके माय बाबूके कहलनि, तहन ओ हुनका संगे विवाह करबाक हेतु तैयार भऽ गेलाह। किएक तऽ जहन ओहि कनियाके माय बाबू एहि बातक जानि गेली कि जे सिमसोन बड़ शक्तिशाली पुरुष छथि, तहन हुनका संगे विवाह करबाक लेल तैयार ओ सब भऽ गेलाह। प्रभुक आत्मा हुनका ऊपर बड़ शक्तिसँ उतरलथि। एना तऽ हुनका हाथमे किछु नहि रहनि, एहिके बादो ओ सिंहक एहि तरह फाड़ि देलथि जेना केओ बकरीक बच्चाके फाड़ि दैत अछि। तहन ओ जाकऽ ओहि स्त्रीसँ कथा कयलथि आ ओ सिमसोनक नीक लागली। किछु दिन बितलाक बाद ओ तकरा आनि लेलथि आ घुरेलाह ओहि सिंहक लोथक देखबाक लेल कि देखिए, जाहि सिंहक ओ मारि देने छलाह ओकर लोथ अर्थात ओकर मृत देही ओहिठाम राखल छै कि नहि। बाटमे घुरि गेलाह तऽ की देखैत छथि जे ओहि सिंहक मृतक देहीक ऊपर मधु आर मक्खी सेहो अछि। ओ मधु उठा कऽ चाटऽ लगलाह और जाकऽ अपन माय बाबूके सेहो देलनि। मुदा ओ अपन माय बाबूके एहि बातक नहि बतौलनि कि ओ कतऽसँ मधुके उठा कऽ अनने छथिन। एहिठाम हमरा सब देखैत छी कि मधुके देशमे अर्थात इसराइलमे एकटा और न्यायी उठि कऽ सन्मुखमे आबैत छथि। सिमसोनक रूपमे एकटा महान न्यायी इसराइली लोकक सन्मुखमे उपस्थित भऽ रहल छथि। न्यायोक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 6 पदसँ लऽ कऽ 9 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। अर्थात एहिठाम हमरा सब विश्वासक काजक देखैत छी, जाहि काजक भेनाइ हमरा सभक जिंदगीक लेल बड़ जरूरी अछि। सिमसोनक रूपमे पिता परमेश्वर इसराइली सभक मध्यमे एकटा महान न्यायिक ठाढ़ कऽ देने छथि। ध्यान दियौक, प्रभु सिमसोनक संगे छलाह। एहि बातक बिसरायब नहि। आर एक बार हम बाजैत छी, ध्यान दियौक, प्रभु सिमसोनक संगे छलाह। ओ हुनकासँ कहलनि, खायवलामे सँ खायब और बलवंतमे सँ मीठ वस्तुके निकालि लेब। आ एहि पहेलीक अर्थ ओ 3 दिनमे जँ नहि बता सकताह तऽ हुनका संगे नीक नहि होइतैक। एहिठाम देखैत छी हमरा सब एकटा पहेली को कहैत छथि सिमसोनक माध्यमसँ, आ कहैत छथिन कि जँ अहाँ एहि पहेलीके नहि बतायब तऽ अहाँक संगे किछो भऽ सकैछ। हमर भाई बहिन, कहियो सब एहि बातक नहि बुझैत छै, तऽ हमरो सभक मध्यमे एहि तरहक लोक छथि कि हुनका अपन ज्ञानक ऊपर बड्ड घमंड छनि। जहन ओ सब एहि बुझक अर्थक 3 दिनमे नहि बता सकताह, तहन प्रभुक आत्मा हुनका सभक मध्यमे काज करनाइ आरम्भ कऽ देतिक। आजुक दिन हमरा सभक मध्यमे परमेश्वरक आत्मा काज करैत अछि, जँ हमरा सब परमेश्वरक ओहि नीक बातक मानी। तहन हम बाजि सकलहुँ हँ कि ई एकटा बड्ड नीक मनोरंजनक साधन छल। इसराइलके ओहि कालक इतिहासमे लोक सब पहेली बुझैत रहथि। बहुत विद्वान सब कहैत छथिन कि पहेली बुझबाके इतिहासक जँ अहाँ जानैत छी तऽ सम्पूर्ण संसारक इतिहासमे पहिल बेर एहि पहेलीके बुझबाक बात कहल गेल छैक। हमरो सब अपन गाम पर बुझौअल बुझाबैत रहैत छी, तहन हम बाजि सकलहुँ हँ कि बुझौअल बुझाबैके इतिहास एहिठामसँ आरम्भ होइत अछि। आब लोक सब फलिस्तीनी सब सिमसोनक पत्नीसँ प्रार्थना कयलथि जे एहि बुझक उत्तर खोजि दियौक, आ जँ नहि खोजि देताह तऽ हुनक पिताजीके हुनका संगे घर सहिते हमरा सब जरा देबनि। एहि तरहक कथा वा चुनौती हुनका भेटलनि। सिमसोनक पत्नी ओहि बुझौलक जवाब हुनका सबके बता देली, मुदा सिमसोन तऽ अपन काजक बड्ड चतुराईसँ करबाक इच्छा राखैत रहथिन, मुदा एहिठाम हुनक पत्नी ओहि देशक होयबाक कारणे हुनका सभक एहि बुझौलक अर्थ बुझा देने छली। हमर भाई बहिन, हमरो सब बहुत बेर परमेश्वरक वचनक खूब नीकसँ नहि बुझैत छी, मुदा टीका टिप्पणी करनाइ आरम्भ कऽ दैत छी कि ई बात नहि रहबाक चाही, किएक ई बात आ कतऽसँ ई बात पवित्र पोथीमे आबि गेल अछि। तिमना नगर सिमसोनक मुकामसँ घाटीक पार मात्र 4 मीलक दूरी पर स्थित छल आ ओ बड्ड चहल पहल बला देश छलैक, मुदा सिमसोन चहल कदमी करैत ओहिठाम आबैत जाइत रहला। पद 18 जँ अहाँ देखबै तऽ बातक अहाँ सत्यापित रूपमे देख सकैत छी, बा एना कहियो कई घटनाक सत्यापन अहाँ 18 पदक पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हँ। तहन 7म दिन सूरज अखन डूबलो नहि रहैत, ओहि कालमे ओहि नगरीके लोक सब सिमसोनसँ कहलनि, मधुसँ बेसी मीठ की होइत अछि और सिंहसँ बेसी बलवंत के होइत छथि? ओ हुनकासँ कहलनि, जँ अहाँ हमर एहि बातक हल नहि खोजितहुँ हँ आ हमर एहि बातक जँ अहाँ नहि बतेबै तऽ अहीं बुझब। न्यायक पोथी तकर 14 अध्याय तकर 18 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। हमर पहेलीके कहियो अहाँ नहि बुझतहुँ। एहिठाम सिमसोन एकटा बात स्पष्ट करैत छथि कि जाहि पहेलीक हम अहाँके बतेने छलहुँ हँ ओहि पहेलीके अहाँ कहियो नहि बुझि सकैत रहौं जँ हमर पत्नी एहिमे अहाँके सहायता नहि करती, किएक तऽ हुनक पत्नी एहि पहेलीके बुझबामे हुनका सबके सहायता कयने छली। आ इसराइलीके सबसँ खतरनाक हथियार होइत अछि ओकर बुद्धि आ ओकर परमेश्वरक संगे संगति। जहिया जहिया इजरायली सब परमेश्वरक संगति में रहैत छलाह, परमेश्वर हुनका सभक बड बलवंत बना दैत रहथिन। ई बात अलग अछि कि ओ सब बेर बेर परमेश्वरक संगति सँ अलग होइत रहैत। 7 रोज धरि ओ नोर बहाबैत रहली आ तहन सिमसोन एहि उत्तर के हुनका दऽ देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एहि बुझऽ के उत्तर बुझैमे वा जानैमे हुनक पत्नीके 7 दिन नोर बहाबऽ पड़लनि, तकरा बादे ओ बुझली जे बुझऽ के की अर्थ होइत अछि। हमर भाई बहिन, परमेश्वरक वचनमे एक एक बात 1-1 लाख टकासँ 1-1 करोड़ टकासँ सेहो बेसी के छै, जँ हमरा सब ओहि बातक खूब नीकसँ बुझी। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहि बातक कहैत छथि कि जे केओ परमेश्वरक वचनके अनेरे लऽ लैत छथिन ओ नीक नहि छथि। सिमसोनक पत्नीसँ ओ एहि बातक जवाब लऽ लेने रहथि। एहि बातसँ सिमसोन अपन पत्नीसँ नाराज भऽ गेलाह, किएक तऽ हुनका एहि रीतिसँ परमेश्वरक एकटा काज करबाक रहनि, मुदा ओहि बातक बता देली। वृत्तान्तमे हमरा लोकनि देखैत छी जे हुनक पिताजी सिमसोनक एकटा दोस्तक जकाँ मानैवलाक संगे हुनक पत्नीके विवाह कऽ दैत छथि। किएक तऽ घटना भेलाक बाद सिमसोन अपन पत्नीके छोड़ि दैत छथिन आ हुनक पिताजी ई बुझैत छथि कि सिमसोन हमर बेटीके छोड़ि देलक, तहन ओ सिमसोनक एकटा मितक संगे हुनक पत्नीक विवाह करा दैत छथिन। सिमसोनक पत्नी आर एक दोस्तक जिनका सँ ओ मित्रवत व्यवहार करैत छलथि हुनका संगे ओ विवाह करा देलनि। एहि बातक अहाँ 20 पदमे देख सकैत छी। तहन हमरा सब आगू देखैत छी कि सिमसोनक मनमे आब प्रतिशोधक भावना आबि गेलनि। ई बात बड जरूरी छैक। मान लियौ अहाँके कोनो काज अहाँके विरुद्धमे भऽ रहल अछि आ ओहि काजमे अहाँ बड सत्यतासँ आगाँ बढ़ि रहल छी तऽ प्रतिशोध भेनाइ खूब आम बात अछि। मुदा प्रभुक लोकके प्रतिशोध रखैवला भावना नहि रखबाक चाही। 14 अध्यायके पदमे जँ अहाँ सब देखबै, पहिल पदमे आ 16 पदमे आ 19 पदमे, तऽ अहाँ एहि बातक खूब नीकसँ बुझि सकैत छी। परमेश्वरक आत्मा सिमसोनक ऊपर उतरैत रहैत, मुदा एक बादो हुनका संग गलती भऽ जाइत रहनि। अध्याय 15 मे हमरा सब सिमसोनक के प्रतिशोधक विषय मे देखैत छी। मुदा किछु दिनक बाद गेहूँक कटनीक काल मे एकटा मेमना के लऽ कऽ अपन ससुराल गेलाह और कहलनि, हम अपन पत्नीक लग जायब। मुदा हुनक ससुर हुनका भीतर जाय सँ रोकि देलखिन और हुनक ससुर कहलनि, हम तऽ इएह जानैत छी रहलहुँ जे अहाँ हुनका छोड़ि देने छियनि, तैं हम हिनक विवाह दोसराक संगे करा देलियनि, अहाँक मितक संगे। तहन अहाँक सँ विवाह भेल छल, ई बात सत्यक थिक, मुदा अब हिनक विवाह हम अहाँक मितक संगे करा देने छियनि। की ओकर छोट बहिन ओकरासँ बेसी सुन्दर नहि अछि? ओकरा संगे अहाँ हुनका बदलामे विवाह कऽ लिअ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी हुनक ससुर अपन गलतीके मानैत छथि आ तहन अपन दोसर बेटीक संगे सिमसोनक विवाह करबाक लेल तैयार भऽ जाइत छथिन। मुदा जहन सिमसोनक तामस ठंडा भेलैक तहन ओ अपन ससुराल गेलाह आ ओहिठामके स्थितिके ओ खूब नीकसँ भाँपैके लेल गेल छलखिन। मुदा हुनका मोनमे प्रतिशोधक भावना आबि गेल रहनि। हुनक पत्नीक बियाह दोसर गोटेसँ कऽ देने रहथि, जाहि बातक हमरा लोकनि अखन तुरंत जानलहुँ। सिमसोनक नीक ई बात नहि लागलनि, बड स्वाभाविक छै। मुदा सिमसोनके ई कथा वा ई वृत्तांत बड नीक सेहो नहि लागैत छनि। तहन मसालमे आगि लगा कऽ ओ लोमड़ीके फलिस्तीनीके खेतमे छोड़ि देलाह। सबटा पुलिया आ ढेर जे ओतऽ लागल रहै ओ सबटा जरि गेलैक आ जलपाईके बाड़ी सेहो एहिमे जरि गेलैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि सिमसोन हुनका सबसँ प्रतिशोधक भावनामे काज करनाइ आरम्भ कऽ दैत छथिन। हमर भाय बहिन, बदला लेनाइ प्रभुके काज अछि, हमरा सब बदला नहि लऽ सकैत छी। जँ हमरा सब बदला लेवला काज करैत छी ती बात नीक नहि थिक। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि बदला जे केओ लैत छथि ओ परमेश्वरक नीक लोक नहि भऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, बदला लेनाइ प्रभुके काज छै। जँ अहाँके विरोधमे केओ गलत काज करैत छथि तऽ प्रभुक ऊपर भरोसा राखू, बदला लेनाइ हुनक काज छनि। तहन फलिस्ती पाछू लागि गेलनि जे ई कतऽ जाइत छथि। लोक सब कहलनि, ई तऽ ओ तिनमीक दमाद सिमसोन थिकाह, की अहाँ हिनका नहि जानैत छियनि? किएक तऽ ओ ससुर और हुनक पत्नी दोसर आदमीसँ बियाह देने छथि, तैं सिमसोन के तामस आबि गेल छनि। सिमसोन हुनकासँ कहलनि, अहाँ जे एहन काज करैत छी, हम तऽ अहाँसँ बदला लऽ कऽ रहब। तहन ओ बड निष्ठुरतासँ मारि कऽ हुनका मारि देलनि। तहन जाकऽ एतान नामक चट्टानक एकटा गुफामे रहऽ लगलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी सिमसोनक जे शक्ति प्रभु परमेश्वर देने छलखिन, ओहि महान शक्तिक ओ दुरुपयोग करैत छथि आ ओहि शक्तिके प्रयोग हुनका परमेश्वरक राजक बढ़ोतरीके लेल, अपन समाजक शान्तिके लेल आ इजरायलीके आगाँ लऽ जेबाक लेल, इजरायलीके आत्मिक जिंदगीमे बढ़ोतरीके लेल करबाक चाही। मुदा ओ एहि बातक अपन वा एना कहियो अपना लेल करैत छथि। अपन स्वार्थमे परमेश्वरक देवल शक्ति को इस्तेमाल करैत छथिन। एहि बातक अहाँ 6 पदसँ लऽ कऽ 8 पदमे देख सकैत छी। 6 पदमे आ 8 पदमे एहि बातक बड नीकसँ बतायल गेल छैक। ई सब काज सिमसोन अपन दिससँ करैत छलाह। एहिमे प्रभुक आज्ञाक कोनो बात नहि रहैक। ई सबटा घटना इसरायलीके फलिस्तीनीके हाथसँ छोड़ेबाक बातक हेतु नहि छल, मुदा सिमसोन अपन बदला हुनका सबसँ अर्थात फलिस्तीनीसँ लऽ रहल छथिन। ई हुनक निजी प्रतिशोध रहनि। अहाँ ई नहि बाजि सकलहुँ हेँ कि काजू परमेश्वरक लोकक लेल कऽ रहल छलाह आ हुनकासँ बदला लेबेके बात सेहो सोचैत रहथिन। ओ लहीक लग धरि आबि गेलाह रहथि कि फलिस्तीनी लोग हुनका देख कऽ ललकारलनि। तहन प्रभुक आत्मा हुनका ऊपर आबि गेल रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक आत्मा हुनका आबि कऽ रक्षा करैत छथिन, किएक तऽ प्रभु हुनका दोसर उद्देश्यसँ एहि संसारमे जन्म देने रहथिन। ई बात अलग अछि कि सिमसोन अपन ओहि शक्तिके उपयोग इस्तेमाल परमेश्वरक लेल नहि, मुदा अपन निजी स्वार्थक लेल कऽ देलनि। ई बात दोसर अछि, मुदा अखन धरि सिमसोनक ऊपरसँ परमेश्वरक आत्मा नहि गेल छलाह। जहन परमेश्वरक आत्मा देखलकै कि हिनका ऊपर आक्रमण भऽ रहल छनि, परमेश्वरक आत्मा सिमसोनक ऊपर आबि गेलैक और हुनक बाँहक रस्सी सबटा आगिमे जालक समान भऽ गेलैक और हुनक हाथ हाथक बन्धन जेना गलि जाइत अछि ओहि तरह खसि पड़लैक। एहि बातक अहाँ 14 पदमे देख सकैत छी। आउ तहन 14 पदक किछु आखिरी प्रभागक देखब। और हुनक बाँहक रस्सी सबटा आगि जललाक समान भऽ गेलैक और हुनक हाथक बन्धन जेना गलि कऽ खसि पड़लैक। यहूदा लोक सब जे इसराइली लोकक पकड़ि कऽ राखने रहथि, हुनका सभक हाथक बन्धन स्वयं टूटि गेलैक, जेना कि ओ आगिमे जरि गेल होइक आर बन्धन गलि कऽ जेना खसि पड़ल चुकल होइक। एहि तरह हुनका सभक प्रभु फलिस्तीनीक हाथसँ छोड़ा लेलखिन। और ओ सब अपन कथाक एहि तरह बताबैत छथि, अर्थात इसराइली सब एहि बातक बुझि गेलाह कि पिता परमेश्वर सेमसोन के हमरा लेल एहि संसार में पठौने छथि। एहिठाम एक बेर आर हमरा सब देखैत छी कि इसराइली सभक मन परिवर्तित भऽ जाइत छनि। हमर भाई बहिन, हमरो सभक मन परिवर्तनक आवश्यकता अछि। जँ हमरा सभक मन परिवर्तित नहि भेल अछि तकर मतलब स्पष्ट भऽ रहल अछि कि हमरा सब प्रभुक लग अखन धरि नहि एलहुँ हेँ। एक बेर आर हमरा सब एहि मनुखक शक्तिके देखैत छी। मदोई हुनक अपन शक्ति रहनि, मुदा प्रभुक हुनक आत्मा हुनकामे आबि कऽ हुनका छोड़ाबैके काज करैत रहथिन। हँ, ई बात अलग अछि जे ओ एहि काजक लेल सिमसोनक उपयोग करैत छथि। आब हमरा सब पद 15 के दिस कनिक ध्यान देब। तन हुनका गदहाके जबड़ाके एकटा नव हाड़ भेटलनि। ओ हाथमे बढ़ा कऽ तकरा उठा लेलखिन और 1000 पुरुषक मारि देलखिन। एहि बातक अहाँ 15 पदमे देखैत छी कि सिमसोन एतेक शक्तिशाली मनुख छलाह कि एकटा मुअल गदहाके जबड़ाके हाड़ उठा कऽ 1000 मनुखके ओहिसँ मारि देलखिन। एहि बातक अहाँ 15 पदमे देख सकैत छी। एहिठाम पवित्र पोथीके विद्वान सब अपन अपन उद्गार व्यक्त करैत कहैत छथि कि सिमसोनके अतेक अथाह शक्ति पिता परमेश्वर एहि द्वारा देने रहनि, किएक तऽ इतिहासक ओहि कालमे एहि तरहके बलिष्ठ पुरुषक आवश्यकता रहैक जे इसराइलीके अगुवाई करैक। मुदा इसराइलीके ई अगुआ परमेश्वरक वचनक दिस नहि छलाह, मुदा ओ अपन निजी स्वार्थमे आबि कऽ एहि बातक बिसरा देने रहथि। ई छल सैमसनक महान कथा। आब जे बचि गेल हमरा सब तकरा विषयमे दोसर दिन अध्ययन करब। आब एहि ठाम हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह आ शान्ति अहाँक जिंदगीमे सैत घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।